झाड़ो फिरे ला बैठे छी तो बैठलो नहीं जाए जेना बुझा के फटि जाए। ओ झूलन भाई, ओ लन नहीं देबा तऽ नहीं देबा। पास कुत्तो नहीं रहते। बाबा आर पर गान में से खून बहे। रतिया चो सब गारे माहे प्राण निकाल देत को रे। अपना बेटा के फोन को के कहली रे बेटा 1000 रुपया भेज दे, जायब दरभंगा के जांच करवा करके डाँड़ की दवाई लेती। ई दुर्गानंद से दवाई खाइत खाइत थकि गेली, में दर्द नहीं आराम भेल। झाड़ो फिरे ला बैठे छी तो बैठलो नहीं जाए जेना बुझा के फटि जाए, एतेक नहीं दर्द करे है। मैं बेटा के फोन करके बेटिया चो सब सुने नहीं है, बहू में लागल रहे, बहू के साड़ी नया नया झमकाबैत रहैया। जाइ छी दतमन तोड़ि लै, इएह गाछ में तोड़ि लै छी। ओहो बाबू बाबू बुढ़ारी के हड्डी बेटिया चोद हमर पोतो कहली संगे चल रे झाड़ा फिरे पोतो। नहीं यार, बुढ़ारी में हमरा कते गंजन होई है। कौन दतमन करू? चलका वाला चोर ले छी। यह एगो दतमन ते भी है, यह दतमन जैसे करते बैठ रहा। के दतमन कर ऐसे आ रही खड्डा पर बैठ के हम मुँह धो लेब। अब भिनसुरका जे खाली पेट वाला गोटी देन है दुर्गानंद खा लेब। अब फिर चललो नहीं जाए है। आइ हमरा बुढ़िया रहत रहे त हमरा सेवा पानी में केनियो कोई चीज के कमी नहीं होइत रहे। बेचारी चलि गेल अपन शरण में, स्वर्ग में अभी होत। ओनाही हमरो भगवान उठा लेत रहे त बुढ़ापा में एते गंजन होते इहा आइ पर जाके बैठ के मुँह धोते। ओ झूलन भाई, ओ झूलन भाई, केने ने आवा बैठा। की भेला? आवा न कुछ बात करे के है तोरा से। नहीं भैया, जाय से अब जाय के है, खेती बाग करे के है। आवा न 2 मिनट के बैठ रहा न, एक बार चल जाइ हम। नहीं भैया, जाय के खेती बाग करे के अरे है। 2 मिनट टाइम लगता भाई, आवा न बैठा न। की बोला, जल्दी जल्दी बोला, हमरा पास टाइम नहीं है। 10 कट्ठा बाग करे के है, अकेले छी, बेटा सब बाहर गेल है। कहाँ जाइ छहो? जाय छी नाश्ता कुछ करब, नून रोटी, आ जाब बाग करे 10 बीघा में। खेती जोता लेल हो? हाँ, अभी गेल छली ड्राइवर एता ट्रैक्टर वाला के कहे। अच्छा, कथी बाग करबह? उएह गेहूं करे के है। तोरा हम इएह लए बैठलियऽ। देख भाई, आइ काल्हि के जमाना केहन होलै, आइ काल्हि के जे छौड़ा आर अबारा गिन है केने घूरे है, बुझि गेल? हँ भैया। हाँ। ई कथी हौ? के मार लेल कहू? की कहलह? मतलब ई कथी है लाल लाल? ई खून है बौआ। केना भेल? बीमरिया शरीर भेल, बाबा सिर भेल ह तहन बेटा आर के पुतोह आर कते दिन से कहै छी, ने दवाई बीरो करा ने कोनो चीज करे है। बेटो के हम फोन कऽ के कहली तऽ बेटो हमर बात नहीं पतिया है। कहाँ है तोर बेटा? बम्बई में रहे है। मुंबई में? हाँ, आ महीने महीने दरमाहा भेजे है हमर नहीं भैया, पुतोहुआ के। हमर बेटा 80,000 भेजल हन तऽ उएह से जाइ छै बाग आर करे है। अब बेटा तोहर बेटा केहन निका, हमर बेटा कतेक नालायक मिल गेलै, बुझि गेल? एगो नुओ बस्तर में कप झाड़ा झपटा हो जाए है। पंडित जी, ओ लो पर लगाम दऽ के बोझिह। ए, पहिले कहि रहल छियै ने तऽ- यौ, एते किया बम तू हमर एना किया इंसल्ट करै छ? की कहै छै जे अहाँ सोचै छियै ने उ हम अहाँके नहि कहलू हँ। आर के एहन शराप देब तू सब दिन हमरा खिसियाबै छ जाय बेर में। पंडित जी। पंडित जी आओ। हम तोरा आर के हम बना देबो, हम शराब दऽ के पहिले कहि रहल छियै सुगर बना देबो, अभियो हम कहि रहल छियै। कहाँ चलि देलियै अहाँ? हम जाइ छियै या मनुआ के घर पर। कथी छै हुनका घर ओकर पे? बाबूजी के बड़की छलै आइ। तऽ हमर दोस्त आयल, हमरा कहबो नहि केलक हन। तऽ अहाँ सबके दोस्त है तऽ अहाँ के न कहत, हम तऽ पंडीजी छियै। हँ, तऽ हमरा नहि खोजलक हन। तऽ हमरा की से कहै छी? अच्छा, कनि खैनी आर हो ना, कनि खैनी आर खैनी लिअ। तैनी हम आओ नहि ने खाइ पंडित छियै। जी, कने बैठ रहू ने। नहि बैसब अभी। आओ ने, आओ, 2 मिनट बैठे लिअ। बैठ रहू बहुत ने। देर भऽ गेलै आब। नहीं नहीं आओ केनी खैनी आर खियाब तब जाए। नहीं छ खैनी, हम नहीं खाइ छियै तोरा, हम कहै छियै ना। पंडित जी तऽ खैनी नहीं खियब? तोरा आर के खैनी हम नहीं देबह, हम कहि देलियै ना एक बेर नहीं देबह तऽ नहीं देबह। ए, दऽ ना केनी खाय के मन करे हो। नहीं नहीं, तू हमरा जाय बेर में हमरा टोकि देला हन, तें चलते हम तोरा खैनी नहीं देबह। केनी दो दा खैनी आ तकर बाद चलि जइहा, जतरा खराब नहीं होता तोहर। अच्छा, हम आरा खड्डा पर हम नहीं बैठे छी, आब सफाई में हम बैठे छी। हमर भैया के बैठ रह ना। तू तऽ बोलबे नहीं कर, तू एक नंबर के हमरा बूढ़ा नहीं छ, हमरा कोई तू दिक्कत जवानका वाला बात नहीं बाजल कर। खैनी खैनी मांग लेलक केनी दो दहा ना। आरा खड्डा पर हम नहीं बैठबा, आब सफाई में हम तोरा खैनी खिलबै छी। आ चल सफाई में बैठे छी। चल आब झूलन भाई हमरा पकड़ ल, आरा पर से उतरे में केनी दिक्कत हो जाए। आब आब भैया। छोड़। हाँ लोभित नंबर 1 है ना पंडित, बुझ गेल है, एक नंबर लोभी। बैठा भैया, एते हमरा बैठा। बारे में लंट भाई बैठा। कहै छै ना गलत बात तो बैठा भैया। तऽ अब पंडित की कहना में तो है लंट भाई, तो की इएह चलते कहिए। हम शराब दऽ देन छियै, तू अगला जन्म में सुगर बनबह। अब तू जे शराब दह सुगर बनू या कुत्ता बनू। बूढ़ो में आदक दांत टूटि गेला, एहन सब की बात करू, बाजै छै। उमर हमर अच्छा ढलि नहि गेल दै छै। भाई, की कहिया, उमर हमर ढलि गेल। ठीक से बैठ भैया, ठीक से बैठा। ठीक रुका से। ना, नहीं होया सही से बैठे में। बाबा सिर के इलाज करवा लो जल्दी। ई तऽ गुजरि जेतौ जल्दी। की करू, भगवान भगवान करै छी, कहिया लो जात ऊपर वाला। पंडित जी हे केनी खैनी दो दिया, खाय के बहुत अमल लागल या। खाय के छै? हाँ दो दिया। ल खा, हमरो लेल कनी बनाबऽ। झूलन भाई के हमहू खा लेब। तुहो खेबऽ भैया? हाँ। अच्छा ठीक है, खियाबै छी। तऽ बेटा आर कमा के दै छ कि नहि? की कहू पंडित जी, बेटा आर तऽ नालायक निकलि गेल, तब ने एते में भऽ बुढ़ारी जेतै? में ई गंजन हमरा हाँ हाँ होइए। भऽ जेतै, बनाबऽ न। सुने में एल हन घर से धक्का मारि के निकालि देलकै की बेटा। करू, पुतोह हमर मिलल एकदम बदमाश। जे है कपड़ा पहने छी 2-3 महीना पहननी रह जाइ छी, इएह में हर चीज हो तऽ पंडित जी अपने से हम हर चीज कर रहल छी। लब्बर की कर रहा हो भैया? पंडित जी हाँ तऽ मतलब कि कते लै छियै पूजाइ? पूजाइ लै छियै, तू सब देबह ओते? पंडित जी हाँ। अहूँ के टाइम भऽ गेल हो। हाँ एगो पंडित बात अकेले जानै खाली- छियै, लेकिन एगो आदमी छ हमरा बगल के, ओ 101 दिन में गुजरि जेतऽ। अच्छा बुझल? अल्लाह खैनी खा। पंडित जी अहूँ हमरे पर निशाना लगबै लिअ। छी। हम अहाँ दिया हम किया सोचब? बुझि गेलियै। भैया अहाँ दिया हमरा बगल में छै, ओकरा दिया कहै बाबा छियै। झूलन भाई लाबा। हम चलै छियै, हमरा खैनी हम खा लेलियै, आब जाइ छी। ठीक है, मिलै छी शाम में। ठीक छ, मिलिह घर पर मिलबह हम। ठीक है, अपना अड्डा पे। प्रणाम पंडित जी। खुश रह, खुश रह। आबे तऽ ध्यान देबै। रहब। हाँ हाँ ध्यान दै छै, 101 दिन में मरि जेतौ। ठीक छै पंडित। हाँ भैया सुनली अहन पोता के लगन कऽ रहल छ, कोन गाँव? की करिया भैया, हैया बगले में कऽ रहल छियै। कोन गाँव? हैया एते डोकली। दान दहेज आर देलकै हन कि नहि? बढ़िया ना। हाँ एगो देलका हन भैंसी दहेज में। हाँ। हाँ आ एगो साइकिल देलका। बरियाती में भोजन भात कते सब होतै? भोजन भात कुत्तो नहीं रहते, कुत्तो नहीं रहते। एगो रहते मछली चावल, हाँ इएह सब रहते। देखे छो आइ काल्हि के जमाना केहन ई सार लफुआ छौड़ा आर बुझि गेल ह, बड खट्टी पानी नहीं करे नहीं है। भैया लफुआ सबके नहीं लो जाए के है, अपना सब संस्कारी छियै, इज्जतदार परिवार के। झूलन भाई हाँ भैया बड़ देखा भांचो लफुआ छौड़ा आर। चल आइ ओ बुढ़वा गाछी में मिलत। हाँ चल चल चल। एम्हरे आबे ह कौन? नहीं नहीं तो आबे दो, ओकरा आर के नहीं कहे कि हमर पोता के शादी है। ठीक है, बढ़िया हाँ। विचार। अपना 10 आदमी जाए के है। हाँ। होरिल जी छथिन ओकर बैंड वाला? हाँ हाँ एक हाँ। नंबर अपना गांव के बैंड पार्टी छै। हाँ हाँ हाँ। ओकरा पीपू ढोलक लो जेबे, अपन पोता के लो ले। बहुत अच्छा, बहुत अच्छा झूलन भाई, इस अच्छा विचार, तभी मानो सम्मान मिलता है। लफुआ तो लो जाके मार दंगा ये सब बेइज्जतियो हो जाए। हाँ, बुझि गेल? उ हाँ। सबसे दूर रहै छी अपना सब। ठीक है, बहुत बढ़िया। बाबा भूलन बाबा रे सब कहाँ तुम जा छी रे? की बाबा की हाल? ठीक है, कहाँ चल देलियै? ए बाबा भोरे भोरे के समय आयल छलियै गाछी। देखे छ बेटिया चोत के, देखे छ इएह लक्षण रहते। बाबा के छोड़ दी। कहाँ के चक्कर? का उपराग हम हैया रे की होला बौआ? बाबा के खून लागल है रे। बाबा एकदम की बाबा बीमार पड़ल गाय में से खून बहया की? नहीं नहीं, की भऽ गेल हाथ? बाबा के बाबा सिर भऽ गेलै। ओहो बाबा, देखे ए, छौ छोड़ दी, बौआ, छोड़ दी, देखे छोड़ दी। छौ। ए, भैया देखे छौ बौआ, हम ई जाइ सब छी, ठीक है। हम एकर बाप कदुआ के हम कहि अच्छा देबै। रुका रुका, आय आय। ई सब ठीक है, बूढ़ सूढ़ के ना यार हाँ, करे बाबा, जेतै। हाँ, बाबा। तोरा छै लागे हो। देख ए बौआ, ए बौआ, ए, अरे अरे छोड़ा, देखबा, ई मारबो एक थापा। अच्छा बाबा बैठा, आबा हमर बैठा। भैया अब जाए वाला है 2-4 दिन में। नहीं नहीं नहीं, बाबा के अखन हम नहीं जाते, बैठा बैठा बैठा। एक है बेटिया चौदह सौ तो मुंहो कान अरे खोल बाबा, खाए। बाबा कहिया रे मुर्गा कट के से बाबा? पता नहीं है। बुढ़ारी में मुर्गा कट के से हो। जवानी के एक शौक। हम ए, ए, बाबा के फिरे। कान चो बेटिया चो सब सब गारे माहे प्राण निकाल दे तोरे। बाप रे बाप। बा बेटी 1400 देख लेलह ना? हाँ देखलो है ना, तो को इहा बात देखबे ला हम तो बैठलिया छाल जे आइ काल्हि के छोरा आर देखो ने बाप की इज्जत करे ने दादा की इज्जत करे है। की होते ओकरा आर के? एकरा ऊपर कोनो कार्रवाई नहीं है, कहाँ समाज आर नहीं है। हाँ, समाज सब तऽ मरल है भैया, की करबह? इहो सब बूढ़ होते ना तऽ अपनो सब मरे से पहिने पोता आर के सिखा देब जे कदीमा के बेटा छलो, कदुआ के बेटा हाँ, छलो, बस, तूहो सब बस, धोती हाँ। घीची है। ठीक है बौआ, की? ठीक। तब कहियो ई कहानी के मतलब पहिले लोग होइ छलै कि अपना से बड़ के इज्जत करै छलै, प्रणाम पाती करै छलै, लेकिन आब ई बिल्कुल नहि बचलै, इज्जत नाम के चीज एको रत्ती नहि बचलै हँ। तऽ अहाँ सब अपन अपन बच्चा के संस्कार दियौ जे ताकि अपना से बड़ के इज्जत करे, सम्मान करे। तब वीडियो केहन लागल अहाँ सब कमेंट करके बतायब। अगर अच्छा लगैया तऽ कमेंट के कमेंट कमेंट और कर दे, लाइक लाइक कर जरूर देब दीजिएगा। और हमर चैनल के सब्सक्राइब कर लेब। जरूर करिएगा।